एहिठामके धरती ततेक उपजाउ छै, विद्यापतिके धरती छै, एहिठाम तऽ प्रतिभाके कमिए नहि छै, एहिठाम निखारैके जरूरत छै। एहन एहन इंस्टीट्यूट अगर भऽ गेलासँ एक आध दूटा आओर तऽ मिथिलाके लोक बाहर जेनाइ भूलि जेतै। नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला में प्रतिभा के कमी नहीं छै, एहि बात पर हम सब हर बेर और हमेशा हर जगह ई बात करै छी जे एतऽ बस खोज के जरूरत छै जे कतऽ ओ प्रतिभा नुकायल छै। और ओमेगा स्टडी सेंटर जे दरभंगा में स्थित अइ, एहि काजमे हमरा लगैए पछिला किछु सालसँ लागल छथि। आओर एतऽ देख सकै छियै जे हमरा सङ्गे जे स्टूडेंट ठाढ़ छथि, सोनल सिंह नाम छनि। काल्हि नीटके रिजल्ट एलैए आओर ओहिमे हिनका बहुत नीक अङ्क एलनि। हम हिनकासँ बात करब आओर जानब जे की केना रहलै। बहुत सारा स्टूडेंट, बहुत रास स्टूडेंटके इहो क्वेरीज रहै छनि जे केना तैयारी करी, केना ओकरा आगू। हिनका सबसँ हुनका सबके गाइडेंस भेटतनि जे सब नया एहिमे आबि रहल छथि। अहाँके नाम सोनल सिंह छै, तऽ कतेक अङ्क एलै अहाँके? 675। 675। केना तैयारी केलियै? बहुत रास सवाल रहै छै जे जे सब एतेक मतलब रैंकिंग स्टूडेंट रहै छथिन, हुनका सबके बहुत घंटा पढ़ऽ पड़ै छनि, आवर्सके एकटा डेडिकेशन चाही, या फिर कोन तरहसँ अपना आपके तैयार करै छै स्टूडेंट? क्लासरूम के बाद 6 से 7 घंटा सेल्फ स्टडी करै छै। सेल्फ स्टडी करबाक चाही। तऽ माता पिताजीके कतेक अहाँके सहयोग रहल? कियाकि परिवारमे इहो रहै छै जे लड़की सबके बेसी दबाव रहै छै, ई एकटा कॉमन चीज छै, ई कोनो अलग चीज नहि छै। तऽ कतेक मने कतेक सपोर्ट? पूरा सपोर्ट छलै। पप्पा बोलै छलै कि तू पढ़, अगर नहीं होता तो हम हैं तुम्हारे साथ, तो बस पूरा सपोर्ट छलै माता पिताके। तऽ अहाँ कतेक काल पढ़ै छलियै? क्लासरूम के बाद 6 से 7 घंटा। 6 से 7 घंटा। जे आब नव स्टूडेंट सब छथि जे नीटके प्रिपरेशन करथिन, हुनका सब लए की कहऽ चाहबनि? कि हर दिन पढ़ै पढ़ैके है और जो सर बोले छियै, सुमित सर बहुत अच्छा गाइडेंस देते हैं, तो वो फॉलो करना है। तऽ हम सोनलके माँसँ बात करब, कियाकि पछिला बेर हिनकर बेटाके एतऽसँ पढ़ने रहथि आओर नीटमे हुनको रैंक आयल रहनि। एहि बेर बेटी, तऽ केहन लागि रहल छै दुनू बेर, मतलब अपन घरसँ एहि तरहसँ अहाँके बेटा बेटी एते नीक कऽ रहल छै? बड़ा खुशी मिल रहल है। एहि खुशीके हम शब्दमे बयान नहि कऽ सकै छी। पिछला बेर कनि मन हमर अथी गिर गेल छल, लेकिन एहि बेर खुशीसँ हमर आँखि छलकि रहल है। देख सकै छियै जे माँ भावुक भऽ रहल छथि। आओर की कहि सकै छियै, एहि क्षणके कोनो कोनो शब्द नहि भेटैए जे हम एकरा बयान कऽ सकी। माँके कतेक सहयोग रहै छै, कोनो बेटी वा बेटेके बात करी तऽ जखन ओ पढ़ैत रहै छथि या एहि तरहक प्रिपरेशनमे रहै छथि, एकटा लम्बा टाइम रहै छै, माँके केहन सहयोग रहबाक चाही? जे अभिभावक सब छथि, अहाँके देख रहल छथि, हुनका सबके की? खान पानके ध्यान रखियौ, हुनकर स्वास्थ्यके ध्यान रखऽ पड़ै छै। ओकरा साथ ओकर पूरा परिवारके सहयोग रहै छै। पढ़ैके काल ओकरा डिस्टर्ब नहि होइके चाही। हर कोइके इस तरहके ओकर हेल्थके सबसँ बड़ा ध्यान रखऽ पर, हँ, ध्यान रखऽके चाही। ओमेगा स्टडी सेंटर कतेक सहयोग हुनका भेटलनि एहि सेंटरसँ आओर गाइडेंस केहन भेटलै बच्चाके? अहाँसभ एतऽ पढ़य लए दऽ कऽ बच्चाके कते निश्चिन्त रहियै जे हमर बच्चा नीक करत? एहि चीजके विश्वास कते रहै एहि स्टडी सेंटर? हमरा एहि सुमित सरसँ बहुत बड़ा विश्वास छलनि। ओ कहने छलखिन कि मतलब अहाँ हमरा पर बच्चाके छोड़ि दियौ, ओहिके बाद बाँकी अहाँ सारा चिन्ता छोड़ि दियौ, हम एकरा अपन स्ट्रेटजीसँ पढ़ेबै आओर एकदम बिल्कुल निश्चिन्त अहाँ सब भऽ जाउ। तऽ हमरा उनके बातपर बहुत विश्वास छलै। विश्वास छलै तऽ पूरो भेल। अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। हँ, बहुत बहुत। पिताजी छथि सोनमके, हम हुनकासँ बात करब आओर जानब जे अहाँके केहन लागि रहल छै चाचा? बहुत सुन्दर, बहुत सुन्दर, उम्दा। आ ई हमर जे बेटी अइ से बाजीगर अइ। ई एकर एडमिशन, एकर नाम हम लिखा देने छलियै मेरठ एग्रीकल्चर कॉलेजमे। जहन हमर बेटाके सिलेक्शन भेलै तऽ एकरा हिनका अन्दर एकटा इंस्पायर्ड भेलथि आ हम ओहिठामसँ ई भागिकऽ एलथि कि हम सेमेस्टर छोड़िकऽ हम तैयारी करब। आ एहि बचियामे तते will power छलनि कि ई 6 से 7 महीना ई ओमेगामे पढ़लखिन हन आ सुमित सर जे छथि से हिनकर मेंटर बनलखिन। आ एहिठामके जे फैकल्टी छै, तीनू फैकल्टी, फिजिक्सके, केमिस्ट्रीके आ बायोके, तते बढ़िआँ। ई बचिया एल एन ओ से पढ़ने छै, लेकिन ओहिठामसँ किछु उपलब्धि नहि भेलै, लेकिन एहिठामसँ ई 6-7 महीनाके प्रयासमे ई एते पैघ सफलता देलथि। ई बहुत नीक बात अहाँ कहलियै जे बाहरो ई पढ़ि कऽ एलथि हेँ, लेकिन एतुक्का जे गाइडेंस भेटलनि, तऽ की लागैए जे एहन एहन आओर संस्थान एतय खुलबाक चाही ताकि हमर सबके जे मिथिलाके बच्चा सब छथि ओ बाहर जाइसँ बचथि? एहिठामके धरती तते उपजाउ छै, विद्यापतिके धरती छै, एहिठाम तऽ प्रतिभाके कमिए नहि छै, एहिठाम निखारैके जरूरत छै। एहन एहन इंस्टीट्यूट अगर भऽ गेलासँ एक आध दूटा आओर, तऽ मिथिलाके लोक बाहर जेनाइ भूलि जेतै। बहुत नीक बात, बहुत बहुत शुभकामना अइ अहाँके जे अहाँके फेरसँ एहि साल, पछिला बेर निकलले रहथि बेटा आओर एहि बेर फेर बेटी अहाँके। हँ, हमर बेटा एम्स पटनामे पढ़ैए। आब अहाँ सब शुभकामना दियौ कि हिनको बढ़िआँ कॉलेज मिलथि आ ई समाजके उत्तमसँ उत्तम कल्याण करथिन। जी जरूर शुभकामना छै, चूँकि मिथिलाके बेटी छथि आओर हमसब हमेशा जे छै से हमर सबके अथक प्रयास रहैए जे हमर सबके मिथिलामे के एते नीक काज कऽ रहल छथि या कतऽ प्रतिभा छै, ओतऽ हमरा सब पहुँचबाक कोशिश करै छी। आओर देखियौ कतेक नीक क्षण छै, मतलब हमरा अपना ई भावुक भऽ गेल छलहुँ जखन एकटा पिता ई कहैत छथिन जे हमर बेटी बाजीगर अइ, तऽ ई बहुत बड़का गर्वके बात भेलै कोनो बच्चा लेल जखन ओकर अपन अभिभावक, अपन पेरेंट्स हुनका पीठ ठोकि कऽ ई कहैत छथिन जे हमर बच्चा अभी बाजीगर अछि। तऽ हमरा लगैत अछि कि जरूरत छै मिथिलामे हर अभिभावकके जगनाइ आओर अपन जगहपर बच्चाके अगर एहि तरहके गाइडेंस भेटै छै तऽ जरूर आउ ओमेगा स्टडी सेंटर आओर अपन बच्चाके भविष्य बनाउ। जिनको मेडिकल या फिर इंजीनियरिंगमे इंट्रेस्ट छै तऽ बाहर नहि भेज कऽ अपना आँखिके सामने राखि कऽ एहि तरहक गाइडेंसमे पढ़ेबाक कोशिश करू। फेर चलै छी कोनो एहने प्रतिभाके खोजमे हमरा सब। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।